गाँव घरके लोक सब कते हमरा बेटाके बारेमे हरदम भला बुरा कहैत रहै कि अहाँके बेटा ओना करत, अहाँके बेटा नहि बात मानत, कनिको कुछो नहि करत। सबटा बकवास है। अपन बेटाके नीक संस्कार दै छी, पढ़बै लिखबै छी, इएह सब दिन देखै खातिर हैं जे लोक हमरा कुछो कहत। नीकसँ खाना पीना बना दै छी। छौड़ा आइ तऽ भुखाइले अयतै, तऽ भुखाइले एतै। जेतै जेतै बुझौ, पैसा कौड़ी सबके कते कर्जा ब्याम भऽ गेलै आ हुनकर काम काज नहि लगै है कि अगर कर्जावला सब तंग करतै तऽ हम कतऽसँ पैसा देबै? इहो बातके टेंशन लगल रहैया। ये चौरा पट्टी वाली, अहाँके जे पैसा देले छली से याद है कि भूल गेलियै अहाँ? बम्मा वाली, बैठू ने। याद केना नहि रहतै यार? अहाँके पैसा लेने छी तऽ हम बिसरि जेबै? बिसरि जेबै? अहाँ एको बार तऽ खोज खबर केलियै कि अगला के पैसा लेले छियै तऽ एको बार तऽ सूचना दे दै छियै? आँय, जखन से अहाँ पैसा लेली तखन से हमरा मनमे खुरकुट्टी घुसल यऽ। कोइला खुरकुट्टी घुसल? अहाँके पैसा लेने छी तऽ कथी हम गाँवसँ भागि जेबै की? की दया देब? गाँव से नहीं भाग जेबै। जकर कर्जा लेले छियै तऽ चाँक होबाके चाही ने कि हम अगला के कर्जा लेले छियै। ये बात हम बुझलियै। हम कहाँ कुछो कहै छी? अहाँके पैसा लेने छी, जेनाहिते हमरा घरवला के काम काज लगतै, पैसा भेजतथिन तऽ अहाँके पैसा दऽ ने देब हम। अहाँके सब दिन एतने ड्रामा रहैया, घर वाला के काज लगतै। कहिया लगतै काज? आँय? देखियौ, हमरा कोनो शौक है केकरो से कर्जा लऽ कऽ पैसा हमरा रखै? हम नहि कुछो जानी छी, हमरा पाइ दिया आ नहि देबै पाइ कौड़ी तऽ हमरा कोनो गहना दिया बनकी, कियाकि हमरा काम करै विश्वास छियै भऽ जायत ने केहन कि बात अहाँके गहना रखले छी तऽ हमरा टेंशन नहि रहत। केहन बात बजै छियै? आँय, गरीब दुखिया पे किया, गरीब दुखिया के किया उजारे पर लागल छियै अहाँ सब? जहाँ तक कि लोक सब होय कि गरीब दुखिया रहे तकरा घर बसाबै है, मदद करे चारू तरफ से, अहाँ सब तऽ उजारे पर लागि गेल छी। कथी के गरीब छी? सिल्कन साड़ी पहिरले छी, सोना के मंगलसूत्र पहिरले छी, कान में के पहिरले छी, सोना के नाक में के पहिरले छी, आ देखी ना 400 के लाठी पहिरले है। आँय, गरीब ओकरा कहे जे फटल पुरान पहिरले रहे। अहाँ कथी के गरीब छी? कुछो के गरीब नहीं छी। हम नहीं कुछो जाने, जरा पाई दिया बस। ये आ कहाँ नहीं पाई देबै तऽ हमरा गहना गुड़िया दिया। एकटा कहावत नहीं है, बेटा के पढ़ाबै आदमी के जते औकात रहे ना उतना ही चादर रहल फैलावे के चाही। बहुते बजलियै अहाँ। समझलियै ना? अहाँके कहलियै। चार पर खर नहीं आ कान में बीड़ी, औकात 1 रुपया के नहीं है। अहाँके हमर गहना के पड़ल हन, लिअ लिअ, राखि लिअ। लाउ, जहिया अहाँ हमरा 500 पैसा दे देबै तहिया हम अहाँके 500 गहना रुपया दे के देब। खातिर अहाँके 25,000 के मंगलसूत्र दऽ रहल छी ने, राखि लिअ। तब नहीं लेब तऽ फ्री में केकरो रुपया बांटै छियै? आँय? जाउ ने, बुझै छियै, बुझै छियै, चारू तरफ से दबाबै लए चाहै छी सब मिल कऽ। औकात है नहीं आ बेटा के पढ़ाबै है लिखाबै है। औकात रहे ओहे आदमी पढ़ाबै है, बुझलियै कि नहीं? 500 रुपया खातिर अहाँ एते बेइज्जती करबै? आ जब बेइज्जती गहना करबै लगलै तऽ? तब किया बजै छी? जाउ ने, नहि देब पैसा तऽ राखि लेब हमर गहना। जाउ ने अहाँ। गहना तऽ रखिए ले, पैसा नहीं देबै तऽ। आ समझा दै छी, हमरा पैसा सूद के साथ हम पाइ कौड़ी लेब, ओना नहीं दे वाली छी, समझ जाओ अहाँ। आबैया हमरा लग पैसा ले बेर में दीदी दीदी, आ जब पैसा के मतलब खत्म भऽ गेलै तऽ हमरा धमकी दै धमकी। ओइसन ओइसन धमकी हम बर्दाश्त करे वाली नहीं छी केकरो। ये कहाँ हम धमकी दै छी? कुछो कहलियै अहाँ के? हाँ, जा रहल छी हम। कुछ कते लोक सब ताना मारते, कते ताना मारते। गरीब दुखिया के नहीं चाहे कि एक दुनिया में जिय दू। खैर कोई बात नहीं, हमरा ताना मारे है ना, कहे है ना कि कर्जा बियाम उठा के बेटा के पढ़ाबै छी लिखाबै छियै। हम पढ़ेबै, जते खर्चा लगतै ओते खर्चा लगा के बेटा के पढ़ेबै। भले नून रोटी हम घर में किया नहीं खेबै, लेकिन अपन बेटा के पढ़ेबै। और एक दिन वएह बेटा हमर पढ़ि लिख के ना एहि गाम के नाम रोशन करते, तब लोग जाके कहते कि हाँ, इएह है चौरा पट्टी वाली के बेटा। पीछे नहीं हटबै हम, बेटा के पढ़ाई लिखाई में कोनो तरह के कमी नहीं होई देबै, कोनो तरह के नहीं।